एक पाबनि अछि ताहिमे फगुआ पाबनिक अपन अलग महत्व रखैत अछि। एहि पाबनिमे लोकसभ बिना कोनो भेदभाव कयने एक दोसरके ऊपर रङ्ग अबीर लगा कऽ बड्ड नीक जकाँ मनबैत छथि। मिथिलाक सहरसा जिला स्थित बनगाँव गाममे आजुक समयमे सेहो लोकसभ परम्परागत रूपसँ फगुआ मनबैत छथि। 18वीं सदीमे सन्त लक्ष्मीनाथ गोसाईंके द्वारा प्रारम्भ कयल गेल परम्परागत होली आजुक समयमे सेहो लोकसभ जियौने छथि। एहि परम्परागत होलीमे गामक सभगोटे एकठाम जमा भऽ कऽ सामूहिक रूपसँ फगुआ खेलैत छथि। एहिठामक होलीमे जाति धर्मक भेदभाव नहि रहैत अछि, सङ्गहि सभगोटे फगुआ खेलैत छथि। फगुआके दिन गामक पुरुष लोकनि अलग अलग टोली बना कऽ निकलैत छथि, सङ्गहि एक दोसरके कन्हापर चढ़ि कऽ होली पाबनि मनबैत छथि। एहि समयमे स्त्रीगण लोकनि छतपर पानिमे रङ्ग घोरि कऽ नीचाँ हुनका लोकनिपर खसाबैत छथि। गामक लोकसभ एकटा विशेष स्थानपर एकत्रित भऽ कऽ बिना गञ्जी पहिरने होली खेलैत छथि। गामक युवक होथि वा बुजुर्ग, एक दोसरके कन्हापर चढ़ि कऽ भगवती स्थानक लगमे पहुँचि कऽ पानि एवं रङ्गक सङ्ग हुड़दङ्गी होली खेलैत छथि, जे देखबामे बड्ड नीक लागैत अछि। भगवती गीत एवं मन्दिरमे पूजाक पश्चात साँझमे होलीके समापन होइत अछि।